देखियौ गोरिल्ला ई अहाँके पहिले आदमी एहने होइ छलै कहल जाइ छै। देलखिन लाज भऽ गेलै, सब देख लेलकै ने केना चलै छै। ऑस्ट्रिच देख लिअ, ई दुनियाके सबसँ पैघ चिड़िया अइ। अहाँके बारहसिंघा देखियौ कतेक टाके छै, देखियौ कते, देखियौ केहन एग्रेसिव लगै छै। सिंह देखै छियै, ई अहाँके पैघ साइज पाइथन अजगर, ई अहाँके फुल साइज है। क्रोकोडाइल के दाँत देखियौ, वाह देखियौ तऽ कते छै, लकड़ी के ढेंग जेना सुतल सबटा। दाँत देखियौ केहन खतरनाक छै, खतरनाक लागै छै क्रोकोडाइल। चिड़िया देखियौ, एकर पूँछ देखियौ, अपने कतौ छै पूँछ कतौ छै। ई चिड़िया अहाँके 150 साल जीबै छै, एकर लाइफ छै 150 साल। एहि चिड़ियाके लाइफ छै 150 साल। ई अहाँके जीब्रा के देखियौ कते सुन्दर लागै छै, ओहिमे पेंटिंग कयल रहै आदमीके फोटो कॉपी। ई अहाँके भेल गोरिल्ला। देखियौ गोरिल्ला ई अहाँके पहिले आदमी एहने होइ छलै कहल जाइ छै। देखियौ हिनका कनि विशेष अटेंशन भेटै छनि लोकके। भीड़ देखै छी लोकक, निकलि देलखिन, लाज भऽ गेलै, सब देख लेलकै ने केना चलै छै। वाह, बूढ़ सूढ़ जेना चलै छै। चलि गेल, बहुत लोग देख लेलकै तऽ आब ई घर जा रहल, अन्दर चलि गेल घरमे। होंडा होंडाके बच्चा रखने, एगो एनाकोंडा पैघ नहि छै, सब छोटका छोटका छै। फुल्ली गोल एनाकोंडा एहिमे एबो नहि करतै नीकसँ, कते मोट होइ छै, कते भारी होइ छै, बढ़िआँसँ हटतै नहि, सब छोटका छोटका छै। सिलाई सिलाई लकड़ी राखल रहै, सुन्दर छै, भरल छै। तो सुति रहल है क्रोकोडाइल, की शानदार छै। दाँत देखियौ एकर, एकर दाँत निकलल छै बाहर। दाँत देखियौ केहन खतरनाक छै, खतरनाक लागै छै क्रोकोडाइल। उम्हर अहाँके सेहो छै बहुत सारा, देखियौ या पड़ल छै, या ये लकड़ी के ढेंग जेना लगैए, सबटा क्रोकोडाइले छै। एकर दाँत निकलल छै, क्रोकोडाइल के दाँत देखियौ ये, वाह देखियौ तऽ कते छै, लकड़ी के ढेंग जेना सुतल सबटा, सबटा क्रोकोडाइले। देखियौ दूटा हैया छै और रहै लए व्यवस्था एना छै बनेलै रेप्टाइल हाउस, एहिमे साँप वगैरह भेटत। कछुआ है, चिकनी कछुआ है, चिकनी नहीं समुद्री कछुआ है। देखियौ ई देखने हेबै अहाँ सब डिस्कवरी एनिमल्स प्लानिट पर, ई एकटा हुए छै। जूम करै छी, देखियौ देखायब, देखियौ रसल भाई पर, ई एकर अटैकिंग मोड छै, कनिक आवाज सुनलकै अटैकिंग मोडमे रेडी भऽ गेलै। मतलब अजगर चारिटा एक संगे, देखियौ चारिटा अहाँके बच्चा छै और बड़का ओकर कोनामे औढ़मे देखाइ छै लकड़ी जेना जे छै ओ अजगरे छै, पैघ साइज, ओ छोटका सब है। देखियौ अजगर, अजगर साँप जे होइए ओना छोट छै, बहुत मोट मोट होइ छै ई, लेकिन ओहन छै नहि एतऽ। अजगर देखै छियै, अजगर साँपके ये रैट स्नेक धामन, ई हम नहि देखायब अहाँ सबके। ई अहाँके ब्रांडेड करैत गनगुआरि, इहो बड्ड पकड़ने छी हम, इहो नहि देखायब अहाँ सबके, जे अलग छै से देखायब। वाटर मोनिटर लिजर्ड सनगोइ, ई की देखब, ई तऽ सबके बाड़ीमे हेबे करत, दू चारिटा ई बाड़ीमे बौआइत रहै छै, देखने हेबै। हमरा सबके एनामे तऽ बड्ड छै, अहूँ सब देखने हेटा हेबै घर अङ्गनामे। छोड़ू एकरा, जे येलो एनाकोंडा ओ झोरायल अइ सबटा एक दोसरमे, देखियौ ओझरा गेल छै पूरा, तहन ने देखायत ओझरायल अइ। ई अहाँके पैघ साइज पाइथन अजगर, ई पैघ साइज देखियौ कते पैघ छै, फुल साइज है। ई अहाँके फुल साइज है, लागै छै कोनो ईंटा या पत्थर राखल रहै अजगर साहब। पैघ अइ काफी पाइथन। पूरा थाकि गेलहुँ हेँ, टाइम कम रहै, एकदम स्पीडमे घुमि रहल छी पूरा चिड़ियाघर। अहाँके घड़ियाल अइ, मगरमच्छ आ घड़ियालमे अन्तर बुझियौ। एहिसँ पहिले अहाँके मगरमच्छ देखेलहुँ हेँ, ई घड़ियाल छै। ई अहाँके बहुत छोट होइ छै एज कम्पेयर टू मगरमच्छ। देख लियौ एकेटा देखा रहल अइ ओ घड़ियाल, मगरमच्छ ओतऽ बेसी रहै। और एलिगेटर किछु तेसर चीज होइ छै। हरिण डियर, ई अहाँके मेल बक, देखियौ देखियौ की साइज छै। सिंह देखियौ कते सुन्दर छै एकर बक, हिरन। आओर ई अहाँके इम्हर अहाँके बाँकी हिरन सब छै। ये बच्चा पैघ सबटा। आओर इम्हर अहाँके मेल। एकर सिंह देखै छियै, एहिसँ चिन्ह जेबै जे मेलके सिंह होइ छै, फीमेलके नहि होइ छै। ठीक छै, देखियौ सिंह लागै जेना जारनि रहै लकड़ीके, तेहन लगै छै देखैमे। मूड़ी उठाउ एक बेर यौ, देखियौ केहन एग्रेसिव लगै छै सिंह। देखै छियै अथीमे मारिए कऽ अयलै सिंहसँ। हरिण नील गाय जेना लगैए देखैमे। देखै छियै, देखियौ ये नील गाय के ब्रीड होइ छै। देखियौ ये पूरा अहाँके देखा देब। तऽ देखियौ इएह देखबैके रहै अहाँके। देखियौ होइए सिंहवला हिरन, मेल छै ई सब, तैँ एकरा सिंह छै। एकटा पानि पी रहल है। अहाँके बारहसिंघा देखियौ कतेक टाके छै, देखियौ कतेक जोरगर छै। वाह, सिंह कते सुन्दर छै एकर। सबसँ पैघ चिड़िया एकरा हमसब गलत एकठाम देख लेने रही दोसरके। ई सबसँ पैघ चिड़िया है। देखियौ निकललै, ओहो की साइज छै एकर, कतेक टाके छै से देखियौ। वो आदमी सब लंबाई पैघ छै, 6 फीट से ऊपर देकर गर्दन स्ट्रेच। देख लिअ ई दुनिया के सबसँ पैघ चिड़िया है। देखियौ एकर साइज कते टाके छै। अगर एकरा पोसबै तऽ घर बनबऽ पड़त राखै लए। देखै छियै ई निकलि रहल है, खाली मेल छै ब्लैक वाला और फीमेल छै ओ ग्रे कलर वाली नीचा वाले। बड़का साइज तीतर, रंग बिरंगा वाला कलरफुल तीतर है। ओ अपने फोटो दै लए घुमिओ गेल। आउ आउ अहूँ घुमि जाउ, आउ असगरे केना अथिन ओ। देखियौ कते सुन्दर लागै छै, लागै कि नहा सुना कंघी कयल रहै, शैम्पू कऽ कऽ नहि, तते साफ छै, कंडीशनर तंडीशनर कयल रहै। समय कम है तऽ हमसब निकलल चलब। आउ वीडियो बनवा लिअ, बहुत बढ़िआँ। जीब्रा देखियौ ये अहाँके आगाँ चलि गेलै, आगाँसँ बनबै छी वीडियो। ई अहाँके जीब्रा के देखियौ कते सुन्दर लागै छै, ओना पेंटिंग कयल रहै, खूबसूरत छै, सुन्दर। एकटा हुए अन्दरमे, एकटा हुए जा रहल है हुए पाछू, देखियौ हुए एकटा हैया खा रहल है, खाय पर ध्यान देने छै। लेकिन एकरा अन्दरमे कैद कऽ के रखने छथिन कियाकि ई अटैकिंग बेसी छै, पुछलियनि हँ। वैसे देखियौ बंद कऽ देने छथिन, कारी देखाइत नहि हैत अहाँ सबके कैमरामे, लेकिन बहुत बेसी अटैकिंग होइ छै, तैँ एकरा बंदे कऽ के राखल जाइ छै। 4-5 टा छै, सब बंद छै। कामिनी लेकिन लगैए कि जेना बकरी नहि रहैए, बुढ़िया बकरी गाँव घरमे, तेहने एकरो दैके अहाँके पाइ। देखियौ पूरा लागै छै बकरी बैसल रहै। एकरा की देखाउ, छोड़ू नहि दै एहन एहन आदमी सब पर बैर तोड़ि लेलकै जू के। बताइए, ए अकच्छ छी, लेकिन सब ठाम उकट्ठी लोक सब रहबे कर, बैर तोड़े छै, मारू बकलेल सबके। अहाँके धीरे धीरे हमसब पूरा जू विजिट कऽ रहल छी और अहाँके चिंकारा देखा देलहुँ हेँ। चललियै यऽ जे हमरा संगे जे 2 गोटा आयल छलाह ओ दुनू थाकि कऽ आब बैस गेला, असगरे घुमि रहल छी आब। चिड़िया देखियौ एकर पूँछ देखियौ, अपने कतहु छै, पूँछ कतहु छै, देखै छियै बहुत सुन्दर है। लेकिन सब लेकिन जोड़ेमे राखल जाइ छै, पेयर। देखियौ कते सुन्दर छै। अहाँके गाम घरवला बत्तख जे होइए ओकरे पोखरि व्यवस्था छै। और अखन हम जू घुमि रहल छी पूरा, काफी मजा आबि रहल छै, बहुत बढ़िआँ लागैए। तऽ हमरा जानवर वानवर देखैमे बड़ नीक लगै छै। देशी बत्तख है, कनि पैघ मे, कनि बेसी कम्प्लान तम्प्लान पीने छै, कोनो अलग ब्रीड हमरो नहि बुझल है। एकर नाम की छै? साउदर्न स्क्रीमर। खूब हल्ला करैत हैत साउदर्न स्क्रीमर, साउदर्न स्क्रीमर है। देखियौ भैया कते सुन्दर है। अहाँके साउदर्न स्क्रीमर एकर नाम छै, भैया नाम लिखल एकर। ई चिड़िया अहाँके 150 साल जीबै छै, एकर लाइफ छै 150 साल। एहि चिड़ियाके लाइफ छै 150 साल, 150 साल एकर अवस्था छै। देखियौ यहाँ लिखल है 150 साल। वाह, ई बहुत दिन जियैवला। ई गाम घरमे कोनो कोनो अक्खड़ बूढ़ सब जे होइए तेहन है, बड़ दिन जीबै छै। देखियौ ई 150 साल एकर लाइफ छै। कनि मनि रहनाइ रहि गेल, मतलब चिता तेंदुआ वगैरह 20-25 टा रहियो गेल हैत, लेकिन जे भेलै से ठीक छै। आब कोनो अगिला जूमे कहियो जेबै तऽ देखल जेतै। सबके देखियौ कोनो मतलब नहि छै, चिड़ियाघरमे कोन जानवर छै नहि छै, अहाँ ई सब एकदम अपने खुश छै। देखियो, घर बना रहा है तुम लोग। गिलास भरे सकरौड़ी दै छै गिलास में। हाय, क्यूट है बच्चा। अहाँके चिड़ियाघर में नाश्ता पानी शुरू कऽ देलखिन हेँ। सब गोटा बैस रहला है दरी बिछा बिछा कऽ, बिछा बिछा कऽ बैसल छथि। सब पिकनिक कऽ रहल छथि। ओह, कहै नहि छी, अकच्छ छी हम एकरा सबके देख कऽ। कोलकाताके जू जे लास्ट 150 साल, 150 सालसँ अइ। गार्डन खूब सुन्दर लगेने छथिन सब। गेंदा देखियौ, एकदम जबरदस्त भरल अइ। चिड़ियाघर कोलकाता, जूलॉजिकल गार्डन देख सकै छियै। स्टेबलाइज 1875। सबके आब निकालि रहल छै। लेट भऽ गेलैए तऽ लेट भऽ जेतै, सबके निकालि लै छै। एहिमे कोनो राय दुहाइ नहि छै, सब निकलि रहल छै। देखियौ भीड़। कोलकातामे अहाँ ठाढ़ हेबै कि एम्बेसडर वाला टैक्सी तुरंत आबि जायत, तुरंत। भऽ गेलै टाइम अप। हमर भाई सब कतऽ रहि गेलै? निकलि नहि रहल है। कतऽ हरा गेलै अंदरमे, देखा नहि रहल। चिड़ियाघर के यात्रा समाप्त। अब अगिला किछु आओर देखायब कोलकातामे।